नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। नागरिकता तत्काल कार्यान्वयन नहीं कयल गेला सब युवा सब बाट पर उतर कर प्रदर्शन केने मुख्य प्रशंसा। नागरिकता विहीन युवा सब धनुषा के महेंद्र नगर में सड़क अवरुद्ध करैत चक्का जाम केने छनि। युवा सब ढलकेबर जनकपुर धाम सड़क खंड अंतर्गत महेंद्र नगर सड़क खंड में टायर जरा कर बाट अवरुद्ध करैत प्रदर्शन में उतरल छनि। सड़क अवरुद्ध भेला से जनकपुर धाम से छोट तथा लंबा दूरी सवारी साधन आ देश के विभिन्न ठाम से जनकपुर आबि रहल सयौ सवारी साधन सब महेंद्र नगर में रुकल अछि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल प्रमाणीकरण केने नागरिकता विधेयक तत्काल कार्यान्वयन नहीं कर सोमदिन सर्वोच्च अदालत आदेश देने बाद नागरिकता विहीन युवा सब अदालत आ विधेयक के विरोध कर पार्टी सब विरुद्ध प्रदर्शन में उतरल छनि। जिला के बरहतबा में आई मध्याह्न पिकअप दुर्घटना भेला से एक गोटे के मृत्यु भेल अछि। एहि दुर्घटना में पड़ि कऽ 2 गोटे घायल सेहो भेल छनि। बरहतबा से चक्र घाटा दिस जा रहल प्रदेश 203001 ख 3523 नंबर के पिकअप नया रोड मधुबनी सड़क खंड अंतर्गत बरहतबा नगरपालिका 12 लोकठा में दुर्घटना में पड़ल अछि। दुर्घटना में 12 के महागढ़ी माई नगरपालिका 8 रहनिहार 20 वर्षक सचिव पासवान के मृत्यु भेल इलाका प्रहरी कार्यालय बरहतबा के डीएसपी मुकेंद्र कुमार मिश्र जानकारी देलनि। दुर्घटना में वएह ठामक 14 वर्षक विश्वक पासवान आ 13 वर्षक विवेक पासवान घायल सेहो रहल छनि। हिनकर सबके बरहतबा में इलाज भऽ रहल प्रहरी जानकारी देलनि। एहि दुर्घटना में संलग्न पिकअप चालक प्रहरी नियंत्रण में रहल अछि त जेनेरेटर, गैस चूल्हा लगायत के सामग्री बोकि कऽ निकलल पिकअप दुर्घटना के संबंध में थप अनुसंधान भऽ रहल डीएसपी मिश्र जानकारी देने छनि। सप्तरी में करेंट लागि कऽ एक गोटे के मृत्यु भेल अछि। सोमदिन सप्तरी के रुपनी गाउँपालिका 1 नकटिरियापुर रहनिहार 60 वर्षक दुर्गा यादव के करेंट लागि कऽ मृत्यु भेल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी जानकारी देलक अछि। अपन खेत में तरकारी बाड़ी में पानी देव गेल समय मोटर के तार जोड़ क्रम में करेंट लागि कऽ हिनकर मृत्यु भेल प्रहरी प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक नरेश कुमार सिंह जानकारी देने छनि। एहि घटना संबंध में थप अनुसंधान भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी जानकारी देलक अछि। 16 वर्ष पहिने भेल घटना के 16 वर्ष के बाद सर्वोच्च अदालत में दर्ता भेल गौर हत्याकांड संबंधी रिट के पेशी न्यायाधीश कुमार रेग्मी के इजलास में पड़ल अछि। 2063 साल चैत्र 7 गते रौतहट के गौर में रहल राइस मिल में 28 गोटे माओवादी कार्यकर्ता के हत्या भेल छल। मधेसी जन अधिकार फोरम आ तत्कालीन नेकपा माओवादी एके स्थान में मंच तैयार कऽ कऽ कार्यक्रम के आयोजना केने समय ई घटना घटल छल। दोषी ऊपर छानबीन कऽ कऽ कानूनी कार्यवाही कर मांग रखैत त्रिभुवन शाह रिट दायर केने छनि। हत्याकांड विरुद्ध जिला प्रहरी कार्यालय रौतहट में जाहेरी देने प्रहरी दोषी ऊपर छानबीन तथा मुद्दा दायर नहीं केने कहैत पीड़ित परिवार रवि दिन सर्वोच्च अदालत में मुद्दा दर्ता करौलनि। जाहेरी ऊपर अनुसंधान कऽ कऽ मुद्दा दायर कर अंतिम आदेश जारी कयल गेल रिट इजलास के अंतिम सूचना में सेहो रहल अछि। हत्या में फोरम संबंध नेता, कार्यकर्ता तथा आपराधिक समूह के हाथ रहल आरोप अछि। शाह रिट में ई घटना के पुनः अनुसंधान कऽ कऽ मुद्दा दायर कर मांग केलनि त प्रधानमंत्री तथा मंत्रिपरिषद के कार्यालय, गृह मंत्रालय, प्रहरी प्रधान कार्यालय, जिला प्रहरी कार्यालय रौतहट आ जिला सरकारी वकील कार्यालय रौतहट लगायत के रिट में विपक्षी बनाओल गेल अछि। प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड नागरिकता विधेयक प्रमाणीकरण कऽ कऽ संविधान ट्रैक में आयल दावी केने छथि। सोमदिन प्रतिनिधि सभा बैसार में सांसद सब रखने प्रश्न के जवाब दैत प्रधानमंत्री प्रचण्ड प्रक्रिया पूरा केने बाद राष्ट्रपति समक्ष स्वीकृति के लेल पहुंचल विधेयक राष्ट्रपति से प्रमाणीकरण भेल कहैत एहि के कारण संविधान समेत ट्रैक में आयल दावी केलनि। ओ जनता के हित के दुनू सदन से पारित भेल नागरिकता विधेयक प्रमाणीकरण के लेल सरकार अनुरोध केने जिक्र सेहो केलनि। दुनू सदन से विधेयक पारित कऽ कऽ पठेने फेरू राष्ट्रपति दराज में राखि देला से लोकतंत्र पर घात भेल खतरा समेत देखल गेल हिनकर कहब छल। ओ दुनू सदन विधि सम्मत तरीका से पठेने विधेयक दोसर संसद नै मान्न नै मिलत तर्क समेत केलनि। अहिना प्रधानमन्त्री प्रचण्ड भारत भ्रमण के क्रम में कयौं विषय में छलफल भेल आ राष्ट्रीय हित आ स्वाधीनता के विषय में सरकार चिंतित रहल जानकारी देने छनि। ओ अपने धर्मनिरपेक्षतावादी रहल आ जनता के धार्मिक आस्था के अपमान करब काज अपना से नहीं हैत संगे अपन मान्यता या रहल स्पष्टीकरण देने छथि। पहिलो पटक दुई पटक संसदले पारित गरेर सभामुखले प्रमाणीकरण गरेर अन्तिम प्रमाणीकरणको लागि राष्ट्रपति कहाँ पठाएको विधेयकको हैसियत के हुन्छ भन्नेमा पनि हाम्रो मत एक ठाउँमा हुन सकिरहेको छैन। मैले जसरी प्रश्न उत्तरको बेलामा प्रतिपक्ष दलका तर्कहरूलाई पनि राखेको थिएँ जस्ताको तस्तै, एउटा मत यस्तो पनि छ भनेर सत्ता पक्षको मत पनि राखेको थिएँ। यो बारेमा हामीले गम्भीर रूपले छलफल गरेर या त हामीले साझा धारणा बनाउनु पर्ने हुन्छ या संविधानको व्याख्या ठिक ढङ्गले गर्ने कुरामा हामीले अझ बढी गृह कार्य गर्नुपर्ने हुनसक्छ पनि भनेको थिएँ। र अघि मैले बोल्दा यो विषय त अहिले अदालतमा अल्पकालीन स्टे भनेर भइ नै सक्यो। हामीले अब यो विषयमा धेरै चाहिँ विवाद गरिराख्नुको औचित्य पनि छैन, अदालतको सबजुडिस त भइसक्यो। मान्य सदस्यले उठाएको जस्तो यहाँ प्रस्तुत भएको, प्रतिनिधि सभामा पारित भएको, राष्ट्रिय सभाबाट नभएको, राष्ट्रिय सभामा पारित भएको, प्रतिनिधि सभामा नभएको अथवा दुवैबाट नभएको, प्रस्तुत मात्रै भएको, सदन सकिएपछि र अर्को आएपछि त्यो स्वत जिरोमा जाने स्थितिको यो विधेयक होइन। यो विधेयकको स्थिति विशिष्ट रह्यो। यो विधेयक अब यदि अर्को तर्क एकछिन म तर्क गर्न दिनुहोस् भनेको छु मैले मान्य सदस्यहरूलाई। हाम्रा मत मतान्तर त छँदैछन् आफ्नो ठाउँमा, मर्म त धेरै छन् नि, म भित्र पनि छन् नि। म पहिलोचोटि प्रधानमन्त्री हुँदा क्याबिनेटले गरे ओ नेपाल भारत सीमा विवाद के विषय में दुनू पक्ष के बैस क छलफल करब जिक्र केने छलैक। जिल्ला निर्वाचन कार्यालय खारिज कर सरकार के निर्णय प्रति संबंधित निकाय आपत्ति जनौलक अछि। सरकार आगामी आर्थिक वर्ष 2080-81 के बजेट में खर्च कटौती कर क्रम में विभिन्न कार्यालय हटाव निर्णय केला से निर्वाचन कार्यालय के समिति जिल्ला प्रशासन कार्यालय के इकाई के रूप में राख प्रस्ताव अनलक अछि। सरकार की यह निर्णय प्रति निर्वाचन आयोग आपत्ति जनौलक अछि। आयोग उप प्रधानमंत्री तथा गृहमंत्री नारायण काजी श्रेष्ठ के सोमदिन निर्वाचन कार्यालय में बजाकर ध्यान आकर्षण करौलक अछि। आयोग के प्रवक्ता शालिग्राम शर्मा पौडेल उप प्रधान तथा गृहमंत्री श्रेष्ठ के कांतिपथ स्थित आयोग के कार्यालय में आमंत्रण क ध्यान आकर्षण करौने जिक्र केलनि। सरकार के खर्च मितव्ययी के नाम में जिला निर्वाचन कार्यालय खारिज से निर्वाचन स्वच्छ, स्वतंत्र आ निष्पक्षता ऊपर प्रश्न उठत हिनकर कहब रहल सर। प्रवक्ता पौडेल 77टा जिला निर्वाचन कार्यालय में जम्मा 30 करोड़ हाराहारी खर्च हुई त्याल जिक्र केलनि। निर्वाचन जिला निर्वाचन खारिज केला से सरकार के बड़का खर्च कटौती नहीं हैत हिनकर कहब रहल सर। प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड भारत भ्रमण के क्रम में भूमि अदला बदली के प्रस्ताव नहीं कयल गेल जिक्र केने छनि। प्रतिनिधि सभा के सोमदिनक बैसार में भारत भ्रमण के संबंध में जानकारी दैत प्रधानमंत्री प्रचण्ड कालापानी, लिपुलेख आ लिम्पियाधुरा नेपाल के अछि अपने एहि प्रति प्रष्ट रहल आ यह अनुसार भूमि के भूमिका खेलने कहैत ओ भूमि साटक कोनो विकल्प में अपने छलफल नहीं केने जिक्र केलनि। प्रधानमंत्री प्रचण्ड अपना ऊपर के आरोप राष्ट्रहित विपरीत रहल सेहो जिक्र केलनि। किछु बुद्धिजीवी रखने बांग्लादेश मॉडल अपने रखने विषय नहीं रहल समेत हिनकर कहब रहल सर। प्रधानमंत्री प्रचण्ड नेपाल के हित में सकारात्मक प्रयास कयल गेल आ ई बेर के भ्रमण काम काजी रहल दावी समेत केलनि। अहिना प्रधानमंत्री प्रचण्ड अखन राष्ट्रपति प्रमाणीकरण केने नागरिकता विधेयक ऐसा पहिने जेहन रहल कहैत विरोध केनाइ कोनो अर्थे नहीं अछि जानकारी देने छनि। एमाले अध्यक्ष केपी शर्मा ओली प्रधानमंत्री रहल समय अध्यादेश के स्वरूप में अखन के नागरिकता विधेयक आयल प्रचण्ड के कहब रहल अछि। उहाँहरूले भनेका कुरा यस्ता पनि छन् मात्रै भनेको छु, मैले यो गर्नुपर्छ भनेकै छैन। मैले त नेपालको भूमि नेपालको हो भन्ने पहिला स्थापित हुनुपर्छ मात्रै भनेको छु। तर केही बुद्धिजीवीहरूले यो भनेको कुरा बङ्गलादेश मोडेलको कुरा मेरो कुरा होइन, मैले भनेको कुरा होइन, तपाईहरूलाई पनि थाहा छ। अझ भन्ने हो भने प्रतिपक्षी दलका जुन नेताले यो विषय उठाउनु भएको छ तपाईहरूसँग नजिक भएका बुद्धिजीवीहरूले भनेका छन् मलाई बङ्गलादेश जाने बाटो पाउने हो भने हुन्छ भनेर। मैले त्यसै भएर विज्ञहरूको कुरा भनेको छु, मैले विज्ञहरूको कुरा भनेको छु। विज्ञहरूले यो पनि भन्ने गरेका छन्। तर मुख्य कुरा त सीमा समस्या हल गर्ने कुरा हो, बाहेक मैले केही पनि भनेको छैन। अनि म माथि आरोप लगाएर अझ बढी राष्ट्रहित विपरीत, अब नाम भन्नै बल गर्नुहुन्छ नि त मलाई भन्न केही नै अप्ठ्यारो, तपाईँलाई पनि थाहा छ, विज्ञहरूले बोलिराख्नु भएकै छ नि। तर मेरो त्यो प्रस्ताव होइन, यस्ता पनि तर्क छन्। प्रचण्ड ऐसे पहिने भेल विषय सबके अखन आनल गेल कहैत नागरिकता विधेयक के विषय में दो ठाम बैस कारणे नहीं रहल जिक्र केलनि। ओ सरकार के निर्णय आ अदालत रोकने पीड़ा अखन के प्रतिपक्षी आ सत्ता पक्ष भोगने पीड़ा रहला से अदालत में पहुंचल विषय में विवाद नहीं कर धारणा समेत रखने सलक। प्रतिनिधि सभा बैसार में भैंसी शब्द के कारण हंगामा भेल अछि। सोमदिन बैसल बैसार में प्रधानमंत्री के प्रति प्रश्न कर क्रम में प्रतिपक्षी दल के सांसद प्रधानमंत्री भारत भ्रमण से भैंसी चढ़ कर आयल आ ई कोनो उपलब्धि नहीं रहल धारणा रखने बाद संसद में हंगामा भेल अछि। बैसार में सत्ता पक्ष सांसद सब प्रधानमंत्री भारत से भैंसी चढ़ के आयल शब्द रिकॉर्ड से हटाव समेत मांग केने आ प्रतिपक्षी सांसद सब प्रधानमंत्री सेहो संबोधन के क्रम में अपने भैंसी चढ़ने प्रसंग निकालने कहैत प्रधानमंत्री के शब्द सेहो रिकॉर्ड से हटाब पर मांग कयल गेल अछि। सदस्यहरूको ध्यान आकर्षण गराउन चाहन्छु। मान्य सदस्यहरू आसन ग्रहण गरौँ। यहाँबाट जसले अनुमति पाउनुहुन्छ उहाँले मात्रै बोल्नुहुनेछ। मान्य सदस्यहरू आसन ग्रहण गरौँ। समय लिएर बोलेर संसदलाई अगाडि बढाउने काममा मद्दत गर्नुहोस्। मान्य सदस्यहरू, म प्रश्न सोध्ने मान्य सदस्यहरूलाई मर्यादाभित्र रहेर प्रश्न सोध्नको लागि अनुरोध गर्दछु। त्यसै गरी मान्य सदस्यहरू, म नियमावली 20 को झ आकर्षित हुने कुराहरूप्रति पनि मान्य सदस्यहरूको ध्यान आकर्षण गराउँछु। किनभने एकजनाले प्रश्न सोधिरहँदाखेरि अब बिचमै सबैले त्यही प्रतिवाद गर्न थाल्यो भने कुन नियम के उल्लङ्घन भयो, कसरी भयो र कसरी जानुपर्छ भन्ने कुराको यहाँबाट रुलिङ गर्न पनि नसक्ने स्थिति भएकोले त्यसमा ध्यान दिन चाहन्छु। अब बोल्न चाहने मान्यहरूले मैले बोल्न पाइनँ भन्ने भन्दा पनि केमा आपत्ति भएको छ? बोल्न त धेरै मान्यहरूले धेरै विषयमा बोल्न चाहनु भएको छ। एहि क्रम में सत्तापक्ष आ प्रतिपक्षी सांसद बीच कहा कही समेत भेल छल तब प्रतिपक्षी सांसद सब उठि कऽ विरोध जनौने छलनि। सांसद के विरोध के बाद सदन बैठक अवरुद्ध भेलाक बाद सभामुख देवराज घिमिरे भैंसी चढ़ि कऽ आयल शब्द के रिकॉर्ड से हटाबऽ निर्देशन देलाक बाद सदन सहज रूप में सुचारू भेल छल। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। भारत से ओडिशा में दुर्घटना बाद अवरुद्ध रहल रेल सेवा 51 घंटा के बाद खुजल अछि। बीतल शुक्र दिन साँझ में भेल दुर्घटना के कारण पूर्वी आ दक्षिणी भारत के जोड़ने रेल सेवा अवरुद्ध भेल छल। बिगड़ल रेल के ट्रैक पुनः निर्माण भेल संगे बंद रहल रेल सेवा फेर से शुरू भेल भारतीय समाचार माध्यम सब सेहो जानकारी देलक अछि। एतुका रेल मंत्री अश्विनी वैष्णव अपने उपस्थित भऽ कऽ रेलवे सेवा शुरू करौलनि तऽ ओतहि ई घटना के दोषी जे कोई है कड़ा से कड़ा कार्यवाही हैत हिनकर कहब सेहो रहल छल। रेल मंत्री वैष्णव दुर्घटना के मूल कारण आ जिम्मेवार व्यक्ति के पहचान समेत भेल दावी केलथि, मुदा एहि संबंध में थप जानकारी सार्वजनिक नहि कयल गेल अछि। ओ सिग्नल में त्रुटि हेनाइ दुर्घटना के संभावित कारण भेल जिक्र केलनि। तऽ बीतल शुक्र दिन भेल दुर्घटना में दूटा रेल में रहल 275 गोटे यात्रु के मृत्यु भेल पुष्टि कयल गेल अछि। अहिना 1000 से अधिक गोटे एहिमे पड़ि कऽ घायल सेहो भेल छनि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मंगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।